सब गोटा के नमस्कार, प्रणाम कऽ लगै छी। हमर नाम मनीष भऽ गेल, देख मिथिला समाचार। आइ जे छै से अहाँके संध्याकालीन 5 बजे अहाँके जे छै से तेसर चरण के बाद चारिम चरण के वोटिंग के जे छै से अहाँके आइ प्रचार प्रसार बंद भऽ जेतै। कहीं ने कहीं बिहार के 5 गो मुद्दा पर 5 गो लोकसभा के संगे हम जे छै से अहाँके जे प्रेस कॉन्फ्रेंस में रिलीज भेलै हँ अरविंद केजरीवाल के प्रेस कॉन्फ्रेंस पर पहिने नजर रहा, हमसब कवर केलहुँ और ओहो पर किछु विशेष बातचीत करब। अरविंद केजरीवाल जे छै से अगिला 20 दिन जे छै से जेल के बाद हुनका 2 तारीख के जवाब छै, 1 जून तक हुनका रिहाई भेटलै हँ। तऽ अबै वाला दिन में बहुत सारा बात कहलकै। पहिले अहाँके हम अहाँके बिहार के 5 गो लोकसभा के सीट के बताबै छी। उजियारपुर नित्यानंद राय कैंडिडेट छथि, ओहोठमा भारी टक्कर छै। दोसर जे हॉट सीट छै अहाँके जे छै से बेगूसराय के कद्दावर नेता गिरिराज सिंह, तऽ हुनका मुकाबला जे छै से सीपीआई के अरुण राय से होयवला छै। तेसर जे छै से जे अहाँके समस्तीपुर जेकि एल जी पी आर सँ रामविलास के पार्टीसँ अहाँके शामवी चौधरी अशोक चौधरी के पुत्री वर्सेज अहाँके ओहिठमा जे छै से अहाँके कांग्रेस के महामुकाबला छै। आ चारिम जे छै से जे सीट अहाँके छै अहाँके मुंगेर, कहीं ने कहीं अनंत सिंह के जेल से निकलला के बाद जे मीडिया के बयान दए रहल छी, ललन सिंह कैंडिडेट छथि जे जे डी यू सीट से छथि उम्मीदवार। तऽ मुंगेर के हॉट सीट के संगे संगे दरभंगा, जे दरभंगा के हमसब अबै छी, मधुबनी से अबै छी, दरभंगा के पहिने नजर रहिए गोपाल जी ठाकुर वर्सेस ललित यादव। कहीं ने कहीं जे नाराजगी हमरा सबके अशोक यादव के अगेंस्ट भेटैया मधुबनी में, कहीं ने कहीं जे झंझारपुर में रामकृष्ण मंडल के खिलाफ भेटल हँ, कहीं ने कहीं ओ नाराजगी गोपाल जी ठाकुर के अगेंस्ट में छै। लेकिन ताहि दुआरे प्रधानमंत्री तक के उतरऽ पड़लै दिल्लीसँ, ओहिठमा रैली करै मोदी मोदी के प्रोग्राम भेलनि 4 तारीख के। लेकिन की गोपाल जी ठाकुर के जे पिछला बेरक रिकॉर्ड रहै ओ रिकॉर्ड टूटते नहि टूटैवला छै। भले ओ बेगूसराय के सीट हुए, भले ओ मुंगेर के सीट हुए, भले ओ दरभंगा के जे छै से सीट हुए, 4 लाख 5 लाख जे छै से जे पहिने एरिया हरेक जगह हरेक ग्राउंड रिपोर्ट से जे फोटो सब आबि रहल जे विजुअल लोक के मन के बात जनता जनार्दन के बात जे हमरा सबके आबि रहल जे हमसब केलहुँ हँ बेगूसराय सिमरिया घाट से लए कऽ दरभंगा टावर तक आ दरभंगा टावर से लए कऽ समस्तीपुर जंक्शन से समस्तीपुर जंक्शन से लए कऽ मुंगेर तक जे व्यू आबि रहल यऽ, ओहि व्यू हमरा सबके इएह लागल हँ जे कहीं ने कहीं 5 सीट जे छै से हॉट सीट होयवला छै। भले ओ समस्तीपुर के सांध्वी जे सबसँ कम उम्र के जे प्रधानमंत्री अपना स्टूडियो से कहलथि सबसँ कम उम्र के कोनो भी कैंडिडेट छथि तऽ सांध्वी चौधरी छै। गोपाल जी ठाकुर वर्सेस ललित यादव सारे कांटे के टक्कर छै। बेगूसराय में अहाँके से कांटे के टक्कर छै, मुंगेर में कांटे के टक्कर छै, उजियारपुर में कहीं ने कहीं नित्यानंद राय भारी पड़ि रहल छथि। तऽ 5 गो सेफ कहबै तऽ सबसँ सेफ हमरा सबके जे ग्राउंड रिपोर्टिंग यऽ आ हमरा सबके जे जे तमाम जगह से जनता जाने बात यऽ, उजियारपुर सीट में नित्यानंद राय के जीत पक्की छै। हमसब हमर सबके एग्जिट पोल ई कहैया जे तमाम कैडर ओकरा वोट दए रहल छै। लेकिन गिरिराज सिंह के अगेंस्ट में मोदी के नाम पर मोदी के लहर छै, लोक के मजबूरी छै, जेना आर पी मंडल के नाम पर लोक के झंझारपुर में मजबूरी रहे, वएह मजबूरी बेगूसराय के जनता के गिरिराज सिंह के फिर भले ओ सिमरिया घाट के संजय झा के सिमरिया घाट के क्रियाकलाप कयल होइन या नेशनल हाईवे के छै, बहुत सारा टूरिज्म प्लेस छलै जे बेगूसराय के बढ़ेबाक चाही, लेकिन नहि भेलै। जनता जनार्दन के बीच में बहुत सारा संदेश छै जे बेगूसराय के एहिठमा सीधा सी पी I के कैंडिडेट से मुकाबला कर रहल छै। लेकिन दोसर जे हमसब न्यूज लए के एलहुँ हँ, फिर से एक बेर जे छै से केजरीवाल एलथि हँ 11 बजे छै से हुनकर से कनॉट प्लेस हनुमान मंदिर में पूजा केलथि, शनिदेव के पूजा केलथि, हनुमान मंदिर के पूजा केलथि। फेर अहाँके जे छै से प्रेस कॉन्फ्रेंस केलथि। ओहि प्रेस कॉन्फ्रेंस 4 गो पॉइंट पर हमसब बात करब। पहला बात जो कहले जे छै जेल में भेजे वाला कहानी, जे सबसे बड़ा पार्टी छै आम आदमी पार्टी भी, बीजेपी के यदि ककरो से दिक्कत भऽ रहल छै तऽ ओ आम आदमी पार्टी से डर भऽ रहल छै। तेसर जे सवाल छै, दोसर जे सवाल छै योगी जी के अगिला 2 महीना के बाद योगी जी के मुख्यमंत्री से हटा देतै से कहलथि। तेसर सवाल जे कहलथि जे छै से अहाँके बीजेपी के अंदर बीजेपी के प्रधानमंत्री के बनता, महागठबंधन के लोग पूछे छै महागठबंधन के पीएम के बनता, तो जे लोग सोचते हम पूछे छी बीजेपी में कियाकि एगो नियमावली के हवाला दे जे जे अहाँके मोदी के गारंटी में के पूरा करते, प्लस जे छै 17-75 साल के यदि एज पूरा भऽ जाइ छै बीजेपी ओकरा जे छै से संन्यास दै छै। जे बहुत सारा उदाहरण है, मुरली मनोहर जोशी हाल के आडवाणी का उदाहरण देलक। लेकिन कहीं ने कहीं 17 एहि सितम्बर में मोदियो जी के 75 साल पूरा भेल, अगिला मुख्यमंत्री के प्रधानमंत्री के बनता अमित शाह। तऽ अहाँ सब अमित शाह के वोट दए रहल छी। तऽ बीजेपी के जे वोटर के जे आह्वान केलखिन जे अहाँ सब मोदी के नहि वोट दए रहल छी, अहाँ सब अमित शाह के दए रहल छी। चारिम जे ओ कहलखिन छै से जेल में हम किया रिजाइन नहि केलहुँ, ओहो पॉइंट पर ओ जिक्र केलथि। जेलोसँ हम साथ हमरा पर आरोप सिद्ध हैत तऽ हम जे छै से ताहि दुआरे रिजाइन नहि केलहुँ जे हमरा पर आरोप लगायल गेल हँ। पाँचम जे पॉइंट पर जिक्र केलखिन जे छै से अहाँके बहुत सारा जनता जनार्दन से बात केलथि, पी एम ओ तक बात केलथि। यदि कोनो भी पार्टी भारी पड़ै छै तऽ आम आदमी पार्टी के भारी पड़ै छै। ममता बनर्जी के सरकार खसतै, हेमंत सोरेन के सरकार के जेल में छै, तऽ तमाम बीजेपी के पर आरोप लगबैत सीधा तूफानी रफ्तार में प्रेस कॉन्फ्रेंस में कहलथि जे जे भी एंटी बीजेपी छै ओहि मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री के तेजस्वी यादव के नाम लेलथि, ममता बनर्जी के नाम लेलथि, अहाँके जे छै से हेमंत सोरेन के नाम लेलथि, जे ओकरा सबके जेल के हवा खाइत। बहुत बात कताबा नेता आम आदमी पार्टी के मुख्यमंत्री उम्मीदवार प्रत्याशी तऽ नहि छथि, लेकिन वर्तमान मुख्यमंत्री छथि अरविंद केजरीवाल, हुनकर प्रेस कॉन्फ्रेंस रहै लोकेशन दिल्ली से आम आदमी पार्टी कार्यालय से। फेर हुनकर साँझमे रोड शो छै आओर तमाम जे छै से हुनका फेर 1 जून तक बात छै, 2 जून हुनका फेर सरेंडर करबाक छै, 4 तारीखके काउंटिंग छै। तऽ अबैवला खबरमे की होइए ओ महागठबंधनके प्रत्याशी के संदेश के संगे संगे इंडिया गठबंधन के अलायंस के बहुत सारा रोड शो करता आ प्लस इंडिया गठबंधन के सपोर्ट करता आ प्लस एंटी बीजेपी जो हुनकर सबके जे नारा रहै छै जे भ्रष्टाचार महागठबंधन पर, ओहिमे बहुत सारा विचार रखत। धन्यवाद सब गोटा के, अहाँ देखैत मन की बात मिथिला समाचार के एपिसोड में 556 ई लोकेशन है दिल्ली से। धन्यवाद सब गोटा के, फिर हमसब भेटै छी अगिला वीडियो में अगिला विजुअल के संगे। धन्यवाद।